मौसी। हाँ पुतोहू। आज देखती हूँ जो क्या बात है मौसी राज महोबा में, क्योंकि 12 बरस बीत गई है मौसी, आज प्रवेश किए। हाँ पुतोहू, मैं तो सही में 12 बरस की बाद आया हूँ पुतोहू। हाँ सासू जी। मैं तुम्हें सूरत देखने के लिए आया हूँ। ठीक है। क्योंकि मेरा रुदल अभी तक खबर नहीं किया था, इसीलिए मैं चल दिए जो चलो मैं खुद जा करके देख लेता हूँ। अच्छा कोई बात नहीं मेरन जी, दोनों गोतनी के दिखा दियो सासू माँ जी के। महारानी। हे रे बाबू। हाँ। हमरा देखा न दे जल्दी, बहुत काम छे, हम चलि एक जेबो। मिनट, एक मिनट मौसी, एगो गप कहता, दुनू के एके बेर लाइन में बैठा दियो। हाँ, दुनू के एके बेर बैठा। ए महारानी, एना आबू त, एतऽ बैठू त, एना आबू, ओते समय नहि देबै, एना घुर के बैठू, एना घुर के, हाँ बैठू त। पहले हमरा बड़की के देखा। पहले बड़की के देखबी? हाँ। देख ले बढ़िया से, आँखि के अल्बेस्टर के चश्मा ला के लिया। हाँ हाँ, सब लागल छे, तू देखा ने। रा रा रा, बढ़िया से देखिए मास्टर। हे ये मास्टर ननू बहुत मारेंगे अखनी हम। मौसी गे। हाँ बोल ना बाबू। छुछने लागे छौ। आहा, हमर बड़की पुतोहु तऽ बड़ी सुंदर छे रे। बड़ सुंदर छौ? हाँ। एकरा ला की ला के लिए सुंदर छै तऽ? अच्छा, पहले ओकरो देखबो तब ने देबै। ओकरो देखबी? हमर बड़की पुतोहु बहुत सुंदर छौ। चल, बहुत बढ़िया, अति सुंदर, गुड लक, वेरी गुड, भेनारी गुड, मकई गुड, नढ़ा गुड, गुडे गुड। बढ़िया से बोलिए। आबि गेल ओ वर्ष नहि लखा देतो तोरा के, बूढ़ भए गेलियै ने आब। आबि गेल। हाँ बाबू। है देखे। एह, अखनी आँखि नहि खोललक। थू हट थू हट कर ए, ए, थू, ए, रानी। ए रे। एगो गप के अखनी आँखि नहि फड़लकै ओकरा तऽ थूकै छै तू किया गे? या जे चंद चंद्रा जी फुलवा रे। हाँ गे हो। कहलकै फुलवा के रोशनी सूरज से 14 कोस दीप जले छै रे। हमरो घिरे रे। बुढ़िया तोरी बहनी ने तऽ जे हमरा बेटी के तरवा में सूरज छै चंद्रा के, हाँ। एकरा तऽ मुंहो में नहि छै। हमरा बात तोरी बहनी हमरो घिरल के जाय छै नहा आबै लए हम। या छियै बाबू। हाँ। कहलकै 14 कोस दीप जलै छै, हैं? जे हमरा बेटी के तरवा में सूरज छै, एकरा मुंहो में नहि छै रे। भाग, हम चलै छियौ। तू जा छी? यब भाई, यब बहिनी सुनबा के बहिन जी गे ये। तोरी बहनी आयल लाला मत बोले, हम बुझै छियै लाला लगा देलकै। चलिए बहिन सब अपना महल के। अच्छा ठीके छै, तू चल, हम आबि रहल छियै पाछा से, सब ताला टांगे तोड़ देबो हम। हेलो, आज आप हैं शिव चंद्र शर्मा आइसक्रीम वाला, ग्राम चौहट्टा के निवासी हैं। उनके तरफ से शानदार 51 रुपए का पुरस्कार है और पूरे पार्टी की ओर से लाख लाख धन्यवाद। हेलो, मंत्री जी है? जी महारानी। गे मैं, गे मैं जानै छियै, एक तऽ बुढ़िया कहियो आबै नहि रहै, एलै 12 बरस पर। हाँ। तऽ जानै छियै ओ हमरा केना दुसि देलकै, ई बतबू तऽ। ना, ई गप तऽ सही में गलत छै, ओकरा दुसना नहीं चाही कहियो। तऽ ई जे दुस देलकै, बहुत बड़का गलती छै ने। ई बतबू, 14 कोस राज में उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम अहाँ सब बढ़ के कोन छै रूप में? छै मोरंगर में कोई? नहि, कोई नहीं है। ई बतबू जो ओकर केहन छै एहन बेटी खूबसूरत जे हमरा दूस के चल गेलै, जेहन हमरा बेटी के तरवा में सूरत नहीं छै। वेन हमरा बाप रे बा, ई को ककरा क्या के नाम लकै ऐसे बोलै छै। हमरा तो मोन है आधा किलो कान ली, लेकिन लोढ़िए नहीं है एको गो। ए। गई माय गे माँ, हमरा तऽ मोन होइ छै कि जे राजमहबा में हम मुँह देखबे के लायक हम नहीं रहबै। मना हो जा देखबै ने तऽ नहीं छोड़बै से ना। हमे जानै छियै, प्राण हम दे देबै जल्दी। बाप रे बाप, कह हम की अबे करी? मंत्री सुनबाए। चुभुक रहो, चुभुक रहो, चुभुक रहो। बाबू यही हमार नहीं कमी, नहीं कमी, चुभुक रहो, चुभुक रहो। राजमहबा में एहन भाषा बोल के चलि गेलै। नहीं, बात तो गलती है। एने हमरा घर में लड़ा लागल है सब भटर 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 भटर। सुनियो ने। आब जे छै ने, ओना नहि हेतै। केना? कहै छै सो जोंगरी घी नहि चुबै छै, टेर करै लए पड़ै छै। बिल्कुल सही गप कहलिए। अहाँ जे छै, अहाँके जे मालिक कतऽ गेलियै? उ जानते छै, शिकार खेलल गेलै या। सुनियो, अहाँ खबर कह दियो जे अहाँके मलकन जे यऽ घर में, उ बच्चे वाला नहीं है, जल्दी चलू मालिक। बच्चे वाला नहीं छै? हाँ, जल्दी जाओ। कते नीक देखे में लागे छै, कहै छै बच्चे वाला। बाजार खसो कते नीक छियै, ए देखे में नीक छियै, हम बात के छियै भूखल छियै। अच्छा ठीक छै, हम तुरंत हम बोला देबै, तुरंत फोन करबै चल लेते। हम खटवा से तुरंत नाम लाद लेबै। अहाँ लाद लिअ, हम टेली के भए फोन करै छी। जल्दी फोन करियो जे मलकन नहि बचे वाला ये। ठीक छै महारानी, अहाँ एतऽ बैठू तऽ एक बेर मैं देबै हमरा। आ? मैं यदि मैं ना मैं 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 अहाँ एतऽ बैठू तऽ तुरंत हम फोन करै छियै, ओना नहि हेतै। हम फोन करै छियै एखने, आ नहि लऽ गेलै तऽ मरते मरते जेतै भांग हन हन। तकिया मोबाइल हो, मोबाइल तऽ किया न हो यार, ये मोबाइल हक तोरी के एक छिटा मोबाइल छै, भांग देबै सेटा मोबाइल के एखनी हम खींचा ना हो। हाँ अरे तोरी के ने तऽ मुँह देखलियै खुलि गेलै। मास्टर साहब हम लगेबै नंबर, उ करते ओके, ई कहते हच, हम करबै कच। हाँ ओते समय नहि दै छी। हाँ हाँ फट फट हाँ 8 9 0 9 7 3 1 1 1 1 1 1 1 1 0 0 0 0 0 हच हच लगा के कच करें करें। ये चीज बड़ी है मस्त मस्त, ये चीज बड़ी है मस्त, ये चीज बड़ी है मस्त मस्त, ये चीज बड़ी है मस्त। ना तुझको कोई होश हो। आ, आ, आ। हेलो हेलो हेलो, तोरी बनी फोन उठा के सुति गेली, के छियै रे मालिक हो? मारबो लप्पर थपड़े उड़ा देबो हम, गोसा उठे छै। हेलो। के छियै रे? कौन है रे? हम है रे। रे मैं सुपौल थाना से प्रभारी बोल रहा हूँ। अच्छा अच्छा, प्रभारी बोल रहा है। रात क्या बात है, इतनी रात को तुम बुला रहे हो? अरे हम यहाँ से वकील बोल रहे हैं, तुरंत केस उल्टे कर देंगे, 200 धारा लगा कर 44 कर देंगे। राय! हाँ। क्या बात है बोलो। ए, रखा, तोरा से बात नहीं करेंगे अखनी हम, प्रभारी से बात नहीं करबे अखनी हम। ठीक है रखा, रखा। बाप रे बाप, हे के दिन मर गेले, प्रभारी के लुंगा गेले। बाप रे बाप, हमरा तऽ कछो न फड़लै। मास्टर साहब अबरी बढ़ियो कान नंबर लगबो छै, अगर नहि लागलै ई मोबाइल ककर छियै? अहाँके छी, फोड़ देब या हम नंबर लगबै छी तुरंत हम। हाँ अबरी देख लियौ। हाँ 000 0 0 0 0 0 1 8 9 9 9 1 1 1 1 2 9 5 11 12 12 13 18 0 0 0 0 0 0 0 8 पट कल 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 जीरो लगा के कच ओके लगा के हच। दिल ना लगैहा चल भुलैहा अब जा।